प्रणाम अहाँ सब गोटाके, हर हर महादेव। तऽ ई देखियौ, काल्हि जे जुड़ शीतलके पाबनि रहै, तऽ जाहि दिन दालि पूरी आ बड़ी भात बनै हइ, तऽ दालि हम फुला लेने रही 2-3 घण्टा पहिले, यानि दुपहरियामे फुला कऽ राखि देने रहियै। आब ओकर बनऽके तैयारी शुरू भऽ गेलैए। तऽ हैया पैनमे हम कनि जीरा धऽ देलियै आ मस्टर्ड ऑयल लऽ लेलियै 2 टेबल स्पून, आ एकरा एम्हर जीराके तड़का देलियै। तात्काल ओम्हर हम दालिके पानि हटा कऽ दालि छानि लेलहुँ स्ट्रेनरमे। आब छनि गेल रहै दालि, तऽ एहिमे जीराके जे तड़का लगेने रही, ओहिमे धऽ देलहुँ। एहिमे अदरक आ मिरचाइ सेहो दऽ सकैत छी, लेकिन गर्मी काफी छलए, तऽ अदरक हम स्किप कऽ देलियै आओर मिरचाइ बौआ सभ लए नहि देलियै, कि बौओ सभ खेतै तऽ मिरचाइ लगतै, तऽ हम स्किप कऽ देलहुँ ई दुनू चीज। अहाँसभ डालि सकै छी। आब ई सन्ध्या नमक हम एहिमे ऐड कऽ देलहुँ। हमसभ सन्धे नमक खाइ छियै, पिंक सॉल्ट, किएकि व्हाइट सॉल्ट कहै छै कि मतलब नहि खेबाक चाही, नहि नीक होइ छै, तऽ छोड़ि देलियै, हटा देलियै। हमसभ व्हाइट सॉल्ट खाइते नहि छियै। आ ई आटा लेलहुँ हेँ गेहूँके हम, तऽ अपना अनुसार अहाँसभ लऽ ली। हमसभ 4 गोटा लए अपन लेलहुँ हेँ 2 कटोरा। तऽ ओहिमे हम हाफ टेबल स्पूनके करीब नमक दऽ देलहुँ आ 1 टी स्पूनके करीब ई कैरम सीड, जे अजवाइन कहै छै, तकरा क्रश कऽ कऽ मिक्स कऽ लेलहुँ। एहिमे अहाँ 1 टेबल स्पून घी या रिफाइंड ऑयलो मिक्स कऽ सकै छी आटामे, लेकिन हमसभ नहि केलियै, तऽ हम नहि केलहुँ। तऽ आब एकरा हम गूँधि लेबै बढ़िआँसँ, आ जात काल ई जे सेकल दालि अइ, मतलब जे रोस्ट कयल अइ, से तकरा ठण्डा होबऽ देबै। आ ई जे हम मसाला डालै छी, ई गन पाउडर अइ। एहिमे अहाँ मतलब देखबै, हम पिछला वीडियोमे शेयर कयने छी, धनिया, जीरा, गोलकी, हल्दी, पीपली, बड़ी इलायची, छोटी इलायची, लौंग, जीरा, ई सबके ड्राइ रोस्ट कऽ कऽ पीसने छलियै। तऽ हम नहि दालि तालि दै छियै, खाली खड़ा मसाला देने रही, तऽ पीस कऽ देने रही, सेहो हम 2 सँ 3 चुटकीके करीब धऽ देलियै। आ इम्हर देखियौ, ई आटा हम सानि लेलहुँ हेँ, नहि ज्यादा सॉफ्ट, नहि ज्यादा टाइट, जेनाकि पूरी लए सनै छियै तेनाहिए। आ इम्हर ई देखियौ, ई मसाला ठण्डा भऽ गेलैए। आब ई मसालाके हम ग्राइंडर जारमे ट्रांसफर कऽ लेबै। हैया देखियौ, हम कऽ लेलियै ग्राइंडर जारमे ट्रांसफर। आ एहन वीडियो ताहि लए होइए ने, हम काजो कऽ रहल छी, शूटिंगो कऽ रहल छी, ताहि दुआरे तऽ प्लीज अहाँसभ ओहिपर ध्यान नहि देबै। तऽ देखियौ, कोर्सली हम ग्राइंड कऽ लेलियै एकरा। आब एकरा हम ट्रांसफर कऽ लेबै कढ़ाइमे आओर लोहिया काटि लेबै आटामे सँ, आओर फटाफटसँ बेल कऽ जतेक बड़का